नमस्कार, हम छी सुजीत कुमार झा। हमरा सब लग छथि मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानक उपकुलपति डॉक्टर अंकुर शाह। अंकुर शाह के विषयमे बहुत किछु कहऽके आवश्यकता नहि छै, लेकिन आइके जे एकटा महत्वपूर्ण बात छै जे डॉक्टर साहबके नेतृत्वदायी भूमिकाके सराहना करऽ पड़त जे एम बी बी एस के पढ़ाइ जनकपुरमे शुरू हेतै मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमे। तऽ ई केना काज आगाँ बढ़लै सहितके विषयमे एखन चुनौती सब की सब छै ओ पढ़ाइ होमे, ताहिपर हमसब मूल रूपसँ फोकस कऽ कऽ बात करब। सबसँ पहिने डॉक्टर साहब बहुत बहुत स्वागत अछि। धन्यवाद सुजीत जी। डॉक्टर साहब, एम बी बी एस के पढ़ाइ शुरू होबऽके काज कोना आगाँ बढ़लै, केना सोच बनलै जे अहूठामके लेल प्रोसेसमे जायल जाय? जी, अब एकर अवधारणा पहिले तऽ मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानके अवधारणा ही करीब 5 बरिस पहिले एतऽ स्वास्थ्यके एगो प्रतिष्ठान बनल जाय ततऽसँ शुरू भेल छलै हँ। 2077मे एकर एन बनलै। एन बनलाके बाद हमरा सबके फागुनमे हमसब प्रथम पदाधिकारी सब नियुक्त भेल छली। पदाधिकारी नियुक्तमे वी सी रेक्टर रजिस्ट्रार भेल छली। एहिके बाद प्रथम बेरमे जे बात भेलै तऽ हमसब तहिया एम बी बी एस के शुरुआत तखन नहि छलै। पहिले एकरा सुदृढ़ करऽके छै, एहिमे हमसब बैचलरके आरो कोर्सेज शुरू केलियै आ पी जी के कोर्स शुरू केलियै। लास्ट ईयर संघीय सरकार से बात एलै कि जतऽ सरकारी अस्पताल सबमे एम बी बी एस के कार्यक्रम आ नर्सिंगके कार्यक्रम शुरू कयल जाय। तऽ नर्सिंग कार्यक्रम पहिलेसँ चलि रहल छलै एतऽ, ताहि हिसाबसँ एम बी बी एस के भी ई विगत 1 बरिससँ एहि चीजपर बात भेलै कि आब एहिमे एम बी बी एस के भी कार्यक्रम शुरू कयल जाय। अपना सब लग ऑलरेडी एतऽसँ अस्पताल छलै हँ, अस्पतालके कुछ आरो बैचलरके कोर्सेज सबके भी कार्यक्रम चलि रहल छलै हँ। ई पूर्वाधारके ऊपर आरो थप करिके एम बी बी एस के कार्यक्रम शुरू करैके तहिए बात भेलै। 1 बरिससँ ई कते दिनसँ चलि रहल छलै बात सब? ई करीब करीब 6 महीना करीब भेल छलै। 6 महीनामे बात करैके एकर कि आरो भी प्रतिष्ठान सब नेपालमे 4टा 6टा प्रतिष्ठान मिलके हमसब करिकुलमके बात साथे केने छली हँ आ 4टा प्रतिष्ठान एम के अगाडि बढ़लै, ताहिमे 3टा प्रतिष्ठानमे M B B S M के शुरू भी भेलै हँ नेपाल सरकारके। तऽ डॉक्टर साहब 6 महीनामे केना तैयारी कऽ लेली ओहि टाइपके जे छै से केहन अनुभव अछि 6 महीना? एकर देखियौ 2-3टा चीज रहै छै एहन कोनो शैक्षिक कार्यक्रम शुरू करैमे। तऽ एतऽ अस्पताल अपना सब लग तऽ पहिलेसँ छलै, वर्षोसँ अस्पताल चलि रहल छलै, सुदृढ़ अस्पताल एक छलै। तऽ एगो बहुत बड़का मेडिकल एजुकेशनमे टीचिंगके लागि पेशेंट अस्पतालके जे जरूरत छै से हमरा सब लग पहिलेसँ छल। एतऽ कुछ कार्यक्रम पहिलेसँ चलि रहल छलै हँ। पहिले पी सी एल नर्सिंग चलै छलै, बादमे ओहिमे 4टा बैचलर कार्यक्रम भी भेलै। तऽ पढ़ाइके भी बेस ऑलरेडी बनि चुकल छलै। विगत 3 बरिससँ 4 बैच आबि गेल छलखिन हँ जे बैचलर कोर्सेज चलै छै। तऽ सिमिलर डिपार्टमेंट सब चाही एम बी बी एस मे भी आ बैचलरके आरो कोर्सेजमे भी, एलाइड कोर्सेजमे भी। तऽ एकर कोर्सके पूर्वाधार पहिलेसँ कुछ तैयारी छलै हँ। आरो जे थप एम बी बी एस के लागि चाही से हमसब ई बीचमे एकर अगाडि बढ़ेलियै। आगाँ बढ़ेलियै। अच्छा, जखन अपने 2-4 दिन पहिने हमरा अपनेसँ भेँट भेल रहए ताहिमे अपने कहली कि जे मैक्सिमम सम्भावना जे एम बी बी एस के पढ़ाइ शुरू हेतै, एतेक भरोसा केना छलैए? जी, अब एना छै कि जे पढ़ाइके लागि जे चीज पूर्वाधार सब चाही से पूर्वाधार हमसब रेडी केने छलियै। अब 100% कतहु नहि होइ छै, कुछ कुछ हर जगह कमी कमजोरी रहै छै, लेकिन मेजोरिटी चीज जे चाही से चीजके रेडी छलियै। एहिके हमर अपन जे मेडिकल एजुकेशनमे बैकग्राउंड छलक, हम अपने मेडिकल काउंसिलमे 8 बरिस कार्यकाल अपन बितेने छी, तऽ की जरूरत रहै छै से ओतऽसँ जानकारी छलक हँ। तऽ एतेकके जरूरतमे आर जगहपर पहिलेसँ मिलल छै, ताहिके हिसाबसँ इहो इंस्टीट्यूशनके मिलतै ताहि बातपर हम विश्वस्त छलियै। अच्छा, तकर बाद जखन बैठक भेलै, अपने सबके एम बी बी एस पढ़ाइ शुरू होबऽके निर्णय भेलै, ताहिके बाद अपनेके मनमे सबसँ पहिने की प्रतिक्रिया आयल? एकटा नेतृत्वमे छियै अपने, ताहिमे केहन प्रतिक्रिया? सबसँ पहिले तऽ कि जरूरत फील भेल। देखियौ, मध्य प्रदेश प्रान्तीय सरकार बनलै जहियासँ प्रोविंशियल, तऽ ई होल प्रदेशमे कतहु सरकारी तौरपर एकोटा मेडिकल कॉलेज नहि छलै। हमसब प्रतिष्ठान बनलै, प्रतिष्ठान एखन तक बैचलरके आरो कोर्सेज आ पी जी कोर्सेज भी चला रहल छलै हँ। तथापि एगो बहुत जगहपर बहुत लोकके एगो साइकोलॉजी केहन छै कि एम बी बी एस पढ़ाइ होइ छै तऽ मेडिकल कॉलेज, मेडिकल कॉलेजके एम बी बी एस पढ़ाइके साथ जोड़ै छै। तऽ जहिया ई बात भेलै तऽ प्रथम थॉट तऽ कहबै तऽ बहुत भारी चीज लागल कि एकरा केना अगाडि बढ़ायल जा सकै छै, एते चीज पूर्वाधार सब चूँकि अपने तऽ स्वयं डॉक्टर पढ़ाइ केने छी, केने छी। केहन होइ छै जी, कॉलेज तऽ वगैरह सब सब चीज बुझल छै। पुराबऽ सकब नहि सकब, लेकिन की होइ छै कि सब जगह टीम होइ छै, सबके साथ रहै छै, अलग अलग डिपार्टमेंट छथिन, सबके धीरे धीरे बात करैत करैत अगाडि ओकर तैयारी करैत गेली तऽ हौसला बढ़ैत गेल तऽ अगाडि बढ़ैमे। आ एहिमे शिक्षा शिक्षा आयोगके बहुत बड़का सहयोग रहल, ओहो सब हौसला देलखिन कि नहि, जब प्राइवेट तौर पर चलिए रहल छी तऽ सरकारी तौर पर हमरा सब लग सबसँ बड़का चीज छिते छै अस्पताल, तऽ ओहिमे आरो चीज जोड़ि कऽ केना पढ़ाइ कयल जाय। एहिमे हुनकर उपाध्यक्ष सरके डॉक्टर अंजनी झाके बहुत बड़का हौसला प्रदान करऽवला चीज छलै कि अहूँ सब करू, आ तऽ बाँकी 6टा प्रतिष्ठान अगाडि बढ़लै करऽमे, जाहिमे कि 3टाके भेलै, फेर आगू बरिस कुछ बरिसमे हुनको सबके बाँकीके भी शुरू भऽ जेतै। तऽ ओतऽसँ धीरे धीरे कऽ कऽ हौसला बढ़ैत गेल। हमर एकटा छलै जिज्ञासा, जखन सुनलियै जे एतऽ पढ़ाइ हेतै, अपने काठमाण्डुएमे रहियै, चूँकि एहिके लॉबिंगे करऽके लेल गेल छलियै जी, जखन ताहिके बाद अपने प्रतिक्रिया की रहै अपने मनमे की? प्रथम बेर तऽ जब भेल कि सीट फाइनल भऽ गेलै तऽ एक बेर तऽ कतनो पहिलेसँ विश्वस्त छलै तऽ तखन एक मिनटके लागि तऽ लागल कि एक्चुअली भेल छै कि नहि भेल छै, लेकिन बहुत बहुत खुशी लागल कि एते दिनके मेहनत सबके सब बहुत लोकके मेहनत एहिमे लागल छलै, शुरुआतसँ कयले लोक सबसँ लऽ कऽ अखन तकके बहुत कोइ एहिमे लागल छलखिन हँ। एते लोकके चीज अगाडि भेलियै काल्हि आब मध्य प्रदेशमे एतैके जनता आरामसँ पढ़ सकतै, एहिमे 75% तऽ छात्रवृत्ति रहै छै। ई बहुत बड़का चीज छै कि छात्रवृत्ति ई इहो कुछ बरिस पहिलेके चेंज छै, जब कि सरकारी तौर पर जते कॉलेज रहै छै ओहिमे 75% विद्यार्थीके छात्रवृत्तिमे पढ़ऽके मौका मिलै छै, जेहनदार विद्यार्थीके जगह मिलै छै। तऽ ई सब चीज सोचिकऽ अपना आत्मसन्तुष्टि मिलै छै, बहुत खुशी लागै छै सबके। तऽ आ बहुत आभार भेल कि लोक सब एते कोइ सहयोग केने छथिन, एते लोकके साथ सहयोग छलक हँ, तऽ इहो फील। अच्छा, प्रदेश सरकारके अपने जानकारी के लिए कि संचार माध्यम के माध्यमसँ प्रदेश सरकार मुख्यमंत्री मंत्री सबके केना जानकारी? प्रथम तऽ हम फोन हमर तऽ दायित्व छलै, तुरंत हम सबसे पहिला जानकारी होइत हम मंत्री जी के, मुख्यमंत्री जी के, आरो सरकार हमर सीनेटर्स के, हमर साथ में टीम के। अच्छा, मुख्यमंत्री जी के केहन प्रतिक्रिया? मुख्यमंत्री जी बहुत खुश, तुरंत तुरंत कहलखिन नहीं बहुत बड़का चीज भेल छै, अपना सब चलू सक्सेसफुल भेली, एते दिन से सोचि रहल छली, काज कर रहल छली। मंत्री जी भी एहिसँ पहिले के पूर्व मंत्री जी, पूर्व मुख्यमंत्री जी सबके भी हम खबर केली, सब कोई के, सब कोई प्रत्येक आदमी के हम देखली, जते कोई सरोकार वाला छलखिन सबके खुशी छलै। एहिमे हम कतहु भी 100% लोकके खुश देखली तऽ एहि डिसीजन से सब। ओतऽ के भले ही अपने अध्यक्ष छियै या उपकुलपति छियै, नेतृत्वमे छियै, लेकिन जनकपुरवासी सेहो छियै, तऽ स्वाभाविक छै जनकपुरके लोक सबके तऽ सेहो प्रतिक्रिया आयल हैत। जनकपुरके लोकके केहन प्रतिक्रिया देखलियै अपने लगेली? सब सब कोई ई बात से खुश छलखिन हँ कि एतऽ आब MBBS के भी पढ़ाइ होतै। हम तऽ अपनेके कहली ने कि बहुत कम चीजमे हम देखल जाइ छै कि 100% लोक एहिमे अगाडि पॉजिटिव वेमे सोचिके अगाडि बढ़ै बहुत। तऽ एहिमे सब कोइ जते कोइ कहलखिन नहि, बहुते कोइ कहलखिन हमरा तऽ विश्वास नहि भऽ रहल छल भऽ जायत, चलू भऽ गेल, अहाँ कहने तऽ छली हँ। बहुत के लगलै अहाँ छलियै तऽ भए जायत, सरकार छलखिन तऽ अलग अलग सब कोइके अपन अपन जतऽ जतऽ चीज जान जे छलखिन हुनका बात पर, लेकिन जते कोइके भी बात सुनली सब कोइ एहिसँ बहुत हर्षित छलखिन हँ, सब कोइ खुश छलखिन हँ कि आब एतऽ भी मेडिकल एजुकेशनके एक नया आयाम शुरू होतै, एहिसँ डेवलपमेंट भी साथमे अबै छै। आ जेना अपने धरानके देखल जेतै तऽ एगो इंस्टीट्यूट बनलासँ धरानके रूपरेखा चेंज भऽ गेलै, तऽ ओहि रूपसँ ही काल्हि इहो जनकपुर कुछ ने कुछ अगाडि बढ़िते चलतै आ ओहि रूपसँ। लेकिन डॉक्टर साहब, एहिसँ पहिने जखन जानकी मेडिकल कॉलेज खुजल रहै तऽ लोकके अहिना रहै जे ई हेतै ई हेतै, लेकिन जानकी मेडिकल कॉलेजके आ ओना 50टा कोटा अहू बेर देलकैए, लेकिन जाहि रूपसँ काज ओ ओतेक बढ़िआँ जकाँ काज नहि कऽ सकलै, आ ताहि बातके डर तऽ एतऽके लोकके छै जी, एकरा केना विश्वास करेबै? ई तऽ देखियौ क्या एग्जाम्पल से होइ छै, नजीर अगल बगलमे अगर ओते जे रूपसँ जानकी मेडिकल कॉलेज डेवलप करऽ चाही ओहि रूपसँ लोकके नहि मिललै तऽ ई हमेशा त्रास, ई हमेशा प्रश्न हमेशा रहै छै। आ ई हमरा सबके एहि प्रश्नके कारण कनिका ऊर्जा कनिका सचेतो होनाइ हमेशा फील होइत रहै छै कि एहन चीज लोकके लागि ई नहि भेजा कि जनकपुरमे एहन नहि अगाडि बढ़ै छै। ई चीजके हमसब काठमाण्डूमे रहैत भी कहियो काल प्रश्न होइ छलै जानकी मेडिकल कॉलेज पर, तऽ ई चीज मधेश स्वास्थ्य विज्ञानके साथ भी नहि दोहराए, एहिसँ हमसब हमेशा सचेत रहै छी, सजग रहै छी। आ कोनो भी चीज डेवलप ग्रेजुअली होइ छै, एके फर्स्ट डे मे सब चीज नहि डेवलप होइ छै, लेकिन एकरा क्रमशः डेवलप करैत लऽ जाइके एकरा एगो इंस्टीट्यूट एहन जे एक्सेलेंसके इंस्टीट्यूट बने तकरा केना अगाडि बढ़ाबऽके योजना भी छै, सरकारके साथ भी छै, जनताके साथ भी छै, तब अवश्य हेतै जी। आ एखन सबसँ पहिने पहिल चुनौती अपनेके दिमागमे की लागि रहल है? चूँकि आब जखन भऽ गेलै, दऽ देलकै कोटा, आब पहिल चुनौती की बुझा रहल? अब देखियौ, ई तऽ अखन कोटा भेलै, आब चलऽके तऽ एहिके बाद शुरू होतै, एहिके बाद एकर शुरुआत हेतै। एकर अब अखन तऽ खाली जन्म भेलै छै। जन्म भेलाके कुछ दिनमे बच्चाके भी हमेशा सबसे बेसी रेख देख करऽके जरूरत छै। पहिल चुनौती के छै कि ओतने विद्यार्थीके, विद्यार्थीके अभिभावकके ओतने एहि प्रति विश्वास रहै, ओ विश्वासके कायम कऽ कऽ विद्यार्थी आबै, विद्यार्थीके पठन पाठन एहि रूपसँ नीकसँ होइ कि लोक अगला बेर आरो नेक्स्ट बैचमे आरो विद्यार्थी कहै कि एतहि पढ़ऽ आउ। हुनकर सबके भौतिक पूर्वाधारके, हॉस्टलके व्यवस्था, क्लासेसके व्यवस्था सब एते नीकसँ करऽ सकी कि हुनका सबके विश्वस्त भऽ सके कि अगला बेर अपन भाइके बहिनके अपने कहै कि नहि, यही इसकुलमे, यही कॉलेजमे पढ़ायल जाय। हँ, लेकिन अच्छा, एकर पढ़ाइ कतऽ हेतै? जे अपना सब लग एखन तक कोनो अथी सोच बनेलियै जे नहि नहि अस्पतालेमे हेतै कि आओर जगह सब छै कतौ? दूगो चीज छै अपना सब लग अखन तक। एगो तऽ प्रादेशिक अस्पतालके प्रांगण छै, जाहिमे ऑलरेडी बैचलरके आरो कोर्सेस भऽ रहल छलै हँ, आ मणिपालके बिल्डिंगमे भी जे कोविड हॉस्पिटलके लागि लेल गेल छलै, ओहोमे पढ़ाइके रखने छी। आ साथमे जगह लेने छी मणिमंडपके पाछू, 18 बीघा जमीन गुठीसँ लीज लऽ कऽ लेने छी। तऽ ओ एतै आरो क्लासेस थपऽके लागि, भौतिक पूर्वाधारके लागि भी किछु बजट राखल गेल छै, तऽ ओकरा ग्रेजुअली बढ़बऽके जगह ओतऽ छै। तत्कालके लागि इहे दुनू जगह पर लैबके, क्लासेसके व्यवस्था हमसब केने छी, आ इहे दुनू जगह पर हेतै। ज़्यादातर चीज़ हमसब मणिपालके बिल्डिंगमे शिफ्ट कर चाहै छी, ओतऽ कनिका बेसी शान्त वातावरण छै, कुछ पोर्शन अस्पतालमे भी छै। तेसर बरिससँ विद्यार्थीके बेसी अस्पताल आबऽ पड़ै छै, ओहिसँ पहिले बेसिक साइंस, आधारभूत साइंसके रहै छै, तऽ ओ सबके व्यवस्था ऑलरेडी भेल छै। एकरा आरो ठीक करके आरो व्यवस्थित करैत जाइके छै। एकर तऽ ग्रेडिंग मतलब अपनेके जते नीक बनायल जा सके ओते चीज रहै छै। लेकिन मणिपाल तऽ मणिपाल वालाके छै, अपनेके तऽ नहि छै, मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानके नहि छै, तऽ ओहिके लेल जे छै से ओकरा सबसँ स्वीकृति या कोनो कानूनी अथी तऽ लफड़ा तऽ नहि छै? की छै? लफड़ा एहन छै कि ई शुरूमे मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान नहि लेने छलै। शुरूमे मुख्यमंत्री कार्यालय कोविड अस्पताल चलाबऽ लागि संक्रामक रोग लेलकै। एहिके बाद अस्पताल चलबऽ लागि हमसब तखन नया प्रतिष्ठानके रूपमे स्थापित भेल छलियै, तऽ ओ अस्पताल हमरा सबके देल गेल चलाबऽ लागि, तऽ वएह चीज एखन तक हमसब कंटिन्यू कऽ रहल छी। कुछ पोर्शनमे अस्पताल चला रहल छी, कुछ पोर्शनमे क्लासेज चला रहल छी। विधिवत रूपमे लिअके भी सीनेटसँ, सरकारसँ रेगुलर बेसिसमे वार्ता भऽ रहल छै, बात भऽ रहल छै, एकरा सकारात्मक रूपसँ अगाड़ी बढ़ल छै। हँ, लेकिन तत्काल एखन हमरे सबके अंडरमे छै, हमे सब चला रहल छी, तऽ ओतऽ ओहने चीज सबके ओतऽ संचालन कर रहल छी जे ओतऽ जाहिसँ बहुत डिफरेंस नहीं पड़े। जी जी, मने काल्हिखन अपने सब काज आगाँ बढ़ा दिया, ओ सब अदालती के चक्कर में चलि जेतै, फेर लफड़ा नहि लागि जाय। हँ, तऽ एहन चीज सब एहन कुछ नहि छै। जे क्लासरूम जेतै, क्लासरूममे खाली डेस्क बेंच लगा कऽ सजायल जाइ छै, ओकर पोर्शन छै, तऽ ओकरा कोनो लफड़ा हेतै तऽ बस ओकरा कतौ शिफ्ट कयल जा सकै छै, जा सकै छै। लेकिन जते बात अगाड़ी बढ़ल, एहन कोनो लफड़ा नहि हेतै, सब चीज अगाड़ी विधिवत रूपसँ अगाड़ी भऽ जेतै, आ हमसब प्रयासमे छी आ सकभर भऽ जेतै कि ओ स्वामित्व मे ही चलि आबै। इहो सरकारी संस्थानके प्रति कनिक लोकके नजरिया कनि परिवर्तन रहै छै, दुनू रहै छै। एकटा रहै छै जे एहिठाम नहि हैत कोनो तेहन समस्या, बुड़बो करतै तऽ राज्य अहाँके जे छै ओकरा संरक्षण दऽ देतै। दोसर एकटा समस्या रहै छै जे यदि ई सरकारी संस्थान सब बढ़िआँ जकाँ प्रभावकारी ढङ्गसँ नहि छै, जे कमसल टीचरके राखि देतै, कमसल कर्मचारीके राखि दै छै, प्राइवेट जकाँ प्रोफेशनल नहि होइ छै, तेहन दू रङ्गके बात अबै छै। आ एकरा एकटा नेतृत्व व्यक्तिके रूपमे, नेतृत्वकर्ताके रूपमे एकरा केना आम लोकके बुझेबै? देखियौ, ई अपने जे कहली से हरेक चीजके दूगो पहलू होइ छै, सोचबे करै छै। एगो चीज तऽ अपने जी कहली कि सरकारके स्वामित्वके चीज छै तऽ हमेशा सरकारके संरक्षण रहै छै, ओ संरक्षणमे ओ कहियो जल्दी डूबै नहि छै, आरामसँ चलै, वर्षोसँ चलि रहल अस्पताल छै, ओहीके पार्टके बेस बनायल गेल छै। तऽ एक चीज तऽ की बुझऽ पड़लै कि मेडिकल एजुकेशनके लागि सबसँ बड़का चीज जे चाही से वर्षोसँ ऑलरेडी ई प्रतिष्ठान या ई अस्पताल लग छलैए। शिक्षक ओहिमे इएह डॉक्टर सब लोक सेवा पास कऽ कऽ बहुत कोइ आयल छथिन जे फैकल्टी बनल छथिन, तऽ हिनकर सबके कैलिबर पर क्वेश्चन करऽके जगह नहि छै। सब कोइ वर्षोसँ एहिमे जनकपुरके नामी गिरामी सब छथिन। कुछ टीचर्स आरो जे हमसब नया भी लेने छी, हुनको सबके वएह मापदण्डमे लेने छी कि हुनकर सबके स्टेटस हमेशा नीक रहतै। आ जहाँ अहाँके सरकारके संरक्षण रहै छै तऽ एगो विश्वस्त होइके जगह जरूर भऽ जाइ छै। अपने जे सरकारी संस्था प्रति लोकके कनि कम विश्वास छै, ओ जे ट्रीटमेंटके पोर्शनमे कहियो काल रहै छै, लगै छै कि ओ भीड़ बेसी छै, नंबर ऑफ जते हमरा सब लग पूर्वाधार छै ओहिके अनुपातमे ओतऽ पेशेंटके नंबर बेसी छै, ताहि लए ओकरा टैकल करऽमे हमरा सबके दिक्कत होइ छै। अपने देखल जेतै तऽ अस्पतालो 100 बेडके दरबंदी छलै हँ, 100 बेडके अपने स्रोतबाट करि कऽ विकास समितिके देल गेल छलै हँ। आब अखन तक झण्डे करीब ओहिमे 350 बेड चलि रहल छै। तऽ जगह भी उतने कम, आब आब बेसीसँ बेसी आरो आरो सर्विस बढ़ायल जाय, एकर आरो जोर छै, तऽ ओहि कारणसँ लोकके फील होइ छै। नहि तऽ ओते स्रोतमे जते पेशेंटके देखल जाइ छै, देखियौ ओ पी डी के नंबर एते बढ़ल छै एखन, हर तरफसँ ओ टी के नंबर बढ़ल छै, तऽ हमसब जते ओहिमे जनशक्ति दिअ चाही ओते नहि दऽ पाबि रहल छै, ताहि लागि ई फील होइ छै। नहि तऽ एते जनशक्ति ओतने बेड अगर चलाबी तऽ ओ तऽ ओकर सर्विसेजके स्टैंडर्ड मच हायर भऽ जेतै। आओर डॉक्टर साहब एखन छियै, अपने उपकुलपति छियै, तऽ स्वाभाविक जे अपने जे किछु कहबै तऽ बहुत विद्यार्थी चाहे गार्जियन सब सुनैत हेथिन। कहियासँ एकर पढ़ाइ शुरू भऽ जेतै, कोन महीनासँ, से कनि क्लियर कऽ देल जाउ। पढ़ाइके जे शिक्षा शिक्षा आयोगके से होइ छै, एकर एग्जाम छै, एकर किछु पद्धति हम बता दै छी। आब पूरे नेपालमे एकर परीक्षा भी शिक्षा शिक्षा आयोग लै छै, ओतहिसँ काउंसलिंग होइ छै आ ओतहिसँ प्रायोरिटी सेटिंगमे जे कॉलेज पढ़ै छै ओतहिसँ पठायल जाइ छै कॉलेज। ओकर एग्जाम काठमांडू हेतै कि ऑनलाइन? अच्छा, एग्जाम ऑलरेडी भऽ चुकल छै, रिजल्ट भी निकलि चुकल छै। आब कोन कॉलेज कोन विद्यार्थी चूज करतै ताहि पर एतै। एकर हुनकर सबके जे डेडलाइन छै ओहि हिसाबसँ दिसंबर महीनाके सेकेंड वीकमे राखल गेल छै क्लास शुरू करऽके। हालाँकि आब एहिमे पहिले छात्रवृत्तिके विद्यार्थीके होइ छै, फेर पेइंगके विद्यार्थीके रहै छै, विदेशी विद्यार्थीके रहै छै, एकके छुटै छै फेर दोसरका बेर हुनका सबके समय देल जाइ छै, ताहि लए कनिका समय कनिका बेसी लागै छै। शिक्षा शिक्षा अहूपर वर्कआउट करि रहल छलक, हमरा सब समन्वय केने छलक केना समय कम कयल जा सकै, लेकिन अखनतीके हुनकर सबके डेडलाइनके हिसाबसँ दिसम्बरके दोसर हफ्तासँ क्लासेज शुरू भऽ जेतै। दिसम्बरके दोसर हफ्तासँ भऽ जेतै आ ताहि बीचमे जे छै से एडमिशन वगैरह सब सारा प्रोसेस भऽ जेतै। एडमिशन कहियासँ होबऽ? एडमिशन आब जे छै आब रिजल्ट भऽ चुकल छै, आब एकर नेक्स्ट प्रायोरिटी सेटिंगसँ शुरू होतै हुनका सबके कि कोन विद्यार्थीके कोन कॉलेजके नंबरमे लै छै आ एकर ऑनलाइन तरीकासँ एकर प्रायोरिटी सेटिंग होइ छै। अपन हमरा 1 नंबरमे ई कॉलेज चाही, 2 नंबरमे ई कॉलेज, तेसर नंबरमे कॉलेज, एना कऽ ओ सब लिख दै छथिन आ तब 1 नंबरमे जे नाम निकालने छथिन विद्यार्थीके ओ कॉलेज अपना 2 नंबरके कॉलेज अपनेसँ चूज भऽ कऽ कम्प्यूटराइज सेटिंग छै सब आ चूज भऽ कऽ शुरू भऽ जेतै। आब एकटा इहो क्लियर कऽ देल जाउ, 50टा सीट भरि जेतै कि अपने लग एतेक दबाव आयत जे 50 आदमीके छनौट करब बहुत कठिन हेतै? की की छै आब की छै कि छनौटके अभिभारा कॉलेजके देले नहि गेल छै कतहु। आब ई चीज शिक्षा शिक्षा आयोग करै छै, तऽ हमरा सब लग सीधे ई 50 गो विद्यार्थी ई तोरा लिअ के छौ से बात करि कऽ चलेतै। ओहिमे सीटमे जे छै 50टा कोटा छै तऽ भरिए जेतै। हँ हँ, ओहिमे नहि, ओहिसँ बेसी विद्यार्थीके चाप छै, बेसी लोक पढ़ऽके छथिन तऽ ओहिमे दिक्कत नहि हेतै। अच्छा, MBBS के तऽ 4 वर्ष आ 1 साल अथी 4.5 प्लस 4.5 प्लस 1 बरिस के इंटर्नशिप आ 4.5 बरिस के कोर्स, माने 5.5 वर्ष के कोर्स। पहिले हो एना होइ छलै कि हमेशा से नेपाल में छै 4.5 प्लस 1 ईयर के कोर्स हर जगह सेम छै। अच्छा, एहिठाम जनकपुर में तऽ 2टा के देलकै करीब करीब, जी, जानकी मेडिकल कॉलेज के, ओकरा दुनूमे किछु समन्वय रहतै कि केना छै? जरूर, हमसब अखनती तक भी बहुते चीजमे जेना किछु परीक्षा एक बेर लेने छलियै तऽ हुनका पूर्वाधार बेसी छलै ओहि टाइमपर, हमसब खाली बैच कोर्स तऽ ओतऽके जगह यूज केने छी। कोनो ट्रेनिंग भी रहै छै तऽ ट्राइ करै छी कि दुनूटाके टीचर एक साथ भऽ कऽ ट्रेन भऽ जाय, कोनो वर्कशॉप रहै छै ओहोमे साथ जोड़ै छी। हुनकर एग्जाममे हमर सबके टीचर जाकऽ एक्सटर्नल भऽ कऽ हुनकर एग्जाममे अबै छै, तऽ ई समन्वय रहै छै। हरेक चीज कॉम्पिटिशन नहि होइ छै, ई चीज हँ कॉम्पिटिशन बेटर बनऽके लेल आइसँ हम जते छी ओहिसँ नीक बनी, लेकिन फॉर प्रॉफिट इंस्टीट्यूशन छै, हमसब नॉन फॉर प्रॉफिट इंस्टीट्यूशन छी, तऽ ओहि हिसाबसँ ओहि लेवलके कॉम्पिटिशन छै नहि। जी, कॉम्पिटिशन नहि छै तेहन। अच्छा, आब तऽ एकटा आओर चुनौती हेतै जे अर्थके चुनौती भऽ सकै छै, तऽ ओ अर्थ देबऽके लेल प्रदेश सरकारके मुखिया सबसँ अपनेके बात भेलैए, ओ सब की कहि रहल छै? नहि, ओहो सब साहित्य छथिन आ कहने छथिन, एकर श्योर कयने छथिन। इहो वर्षके अर्थ सेपरेट MBBS के लागि नीति कार्यक्रममे ही रखने छलखिन हँ कि MBBS का कार्यक्रम सुचारू होतै मध्य स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमे, आ अर्थके भी निरंतरता हमसब करैत रहब। आब खाली ई बरिसके दऽ कऽ नहि होतै, ई तऽ हरेक प्रत्येक बरिसके चीज छै। आ शिक्षा शिक्षा आयोगके एहनमे स्पष्ट मेंशन छै कि एते प्रतिशत छात्रवृत्ति होतै, छात्रवृत्तिके पैसा सरकारके दिअके छै, वएह अनुरूप से तो संघीय सरकार देतै कि प्रदेश सरकार देतै? अखन प्रदेश सरकारके दिअ, जे प्रदेश सरकार से उत्पत्ति भेल छै तऽ प्रदेश सरकारके छै। ओहिमे किछु चीज छै जे नेतृत्वके फील छै कि। अच्छा, एखन जे अपने सबके जे बजट देने छै ताहि बाहेकके कतेक देबऽ पड़तै, किछु छै आंकड़ा? नहि, करीब ई फर्स्ट ईयरके जेना 38 37 38 विद्यार्थी 75% मतलब 37 विद्यार्थी भेलै तऽ 45 लाखके MBBS के छै, 15 लाखके हाराहारीमे एक विद्यार्थी पर अगर अपने जोड़ल जाइ छै तऽ 5.5 करोड़ के करीब होइ छै, ऑलरेडी ओते पैसा देल गेल छै। तऽ ओकरा कोनो समस्या नहि, अर्थके समस्या नहि छै। एमके के लागि देल छै हरेक बरिस के लागि। लेकिन एहिमे एहिमे एगो क्वेश्चन की छै कि प्रदेश सरकार के कहनाम जे तक वाजिब की छै कि हम पैसा दै छी तऽ हमर प्रदेशके विद्यार्थी पढ़े, जे तऽ पूरे नेपालसँ आबि रहल छै। तऽ या तऽ अगर पूरे नेपालके विद्यार्थी आबि रहल छै, प्रत्येक प्रदेशके आबि रहल छै, तऽ संघ सरकारसँ पैसा आबऽ चाही। जेना बाकी संघीय प्रतिष्ठान सबमे या कॉलेजमे जाइ छै, कोनो गवर्नमेंट कॉलेजमे जाइ छै, शिक्षा शिक्षा एनके व्यवस्था छै। अगर प्रदेश सरकार देथिन तऽ हमरा सबके एहिमे कुछ नहि 100% तऽ कुछ प्रतिशत हमरा प्रदेशके विद्यार्थीके छनौट होइके चाही, चाही, हमरा रिजर्वेशन चाही ओहिमे या हमरा चाही। तऽ जे वाजिब चीज छै सेहो पहल भऽ रहल छै। मंत्री जी भी, मुख्यमंत्री जी भी एकर पहल कर रहल छथिन। अच्छा, संघीय सरकार संगे तालमेल, हाँ जी, तालमेल भऽ रहल छै। ओकर कोनो निश्चित ठोस निर्णय नहि चलि आयल छै, लेकिन हरेक चीज तऽ रहते। अच्छा, ई टेक्निकली रूपसँ जी छै सम्भव? जी सम्भव नहि छै, से सम्भव छै। देखियौ, बहुत राइट क्वेश्चन छै हुनकर सबके कि हमर हम ई पालिका पैसा दै छै, दोसरका पालिकाके लागि तऽ नहि करै छै। सिमिलरली प्रदेश पैसा दै छै तऽ अपन प्रदेशके जनताके लागि देतै। तऽ आब जेना नामे यूनिवर्सिटी होइ छै तऽ यूनिवर्सल चीजके रहै छै, लेकिन कुछ हद तक तऽ हमरा एते अगर हम 37टा विद्यार्थी पढ़ा रहल छी तऽ ओहिमे 20टा विद्यार्थी हमर प्रदेशके रहै, ई मांग वाजिबे छै, कोनो गलत नहि छै। खाली आब एकरा नेतृत्व कोन रूपसँ संघीय सरकार जरे ई बात कऽ सकै छै से बात छै, नहि तऽ हुनकर दोसर छलै। नहि तऽ या तऽ संघीय सरकार जेना बाकी संघीय कॉलेजके पैसा दै छै तऽ रहतै हमरो सबके ओते पैसा जी प्रतिष्ठानके। अच्छा, फेरसँ एके बार जे आब प्रदेश सरकारके एखन जे तत्काल अपनेके पैसा मांगैके जरूरत नहि पड़तै। जी, इमीडिएट नहीं। हाँ, एखन नहीं पड़तै, मने आब प्रत्येक वर्ष तो ओ तऽ ऑलरेडी जहिना आवश्यकता होइ जेतै तहिना, मने एखन अपनेके शुरू होबऽमे कोनो बाधा नहि छै। नहि छै, मने काल्हिसँ कहै तऽ तुरन्त अपने सब चीज ऑलरेडी सब चीज देखा देने छी तब कॉलेज मिलले छै। जी, सब तऽ इंस्पेक्शन पहिले अबै छै, सब चीज ई चीज छै। हाँ, ओहिमे आरो थप परिमार्जित थप चीज करऽके चीज रहबे करै छै, लेकिन एखन तुरंत ओकर दिक्कत नहि छै। लेकिन प्रत्येक बरिस केना हेतै एकर बात अखनतियो भऽ रहल छै। मुख्यमंत्री जी से बात भेल छलक, मंत्री जी से भी बात भेल छलक, तऽ सब कहने छथिन। मंत्री जी संघीय स्वास्थ्य मंत्री से भी बात रखने छलखिन, आ मुख्यमंत्री जी के रिसेंट प्रधानमंत्री जी से भी गप होइवाला छै, तऽ हुनका से बात राखब। अच्छा डॉक्टर साहब, एखन हमरा बात करिते करिते मनमे एकटा फुराल, यदि एहि उपकुलपति अंकुर शाहके जगह पर जी जनकपुरवासी नहि भऽ कऽ या एहि प्रदेशके लोक नहि भऽ कऽ दोसर ठामके लोक यदि उपकुलपति रहितै तऽ की तैयो सम्भव छलैए जे एहिबेर MBBS पढ़ाइ शुरू भऽ जेतै? कारण अपने स्वाभाविक एहिठामके लोक छी तऽ बेसी दबाव देने हेबै, जी जान लगेने हेबै, की छलै, की कहि सकै छी? एहिमे तऽ जे दोसर कोइ होथिन से आंसर देथिन तऽ ठीक रहतै, तऽ हमरा से प्रश्न। लेकिन हम केना फील करै छी, केकरो जे जिम्मेवारी देल जाइ छै तऽ ओ जगह से किनका बेसी लगाबैके किनका बेसी थप भऽ सकैए, लेकिन कम तऽ कोइ नहि करै छै। कोइ रहतै तऽ अपन जिम्मेवारी तऽ पूरा करैके प्रयास करबे करतियै। हाँ, हम एतहिके लोक छी, हम वएह कम्पाउंडमे हमर बचपन बीतल है, वएह अस्पतालमे हमर पिताजी ओतहि काज करै छथिन, बेसी अटैचमेंट छै, तऽ हम बेसी केने होबै या हम बेसी करैके प्रयास करबै से एक पार्ट छै। लेकिन कोइ दोसर कोइ रहती तऽ कम तऽ नहि करती, करबे करती, कोइ कम तऽ नहिए करती। जी अच्छा डॉक्टर साहब, एक दिस अपने बहुत आगाँ बढ़ि रहल छी, MBBS के पढ़ाइ भऽ रहल छै, लेकिन दोसर दिस एकटा चुनौती छै जे अस्पताल, प्रादेशिक अस्पताल जे छै एहिठाम, ताहिमे बेर बेर विवाद होइत रहै छै। आ ई कहि सकै छी जे बेसी पेशेंट भेलाके कारणसँ बेसी विवाद होइ छै, लेकिन ओतऽके कर्मचारी, ओतऽके चिकित्सक ओहिठाम नहि रहै छै, समयपर नहि रहै छै। खास कऽ सीनियर डॉक्टर सब जे छै से नहि रहै छै, सीनियर टेक्नीशियन सब नहि रहै छै, ओसब जूनियर सबके भरपर चलाबऽ चाहै छै, ओसब बगलेमे क्लिनिकमे रहल लेकिन नहि अबै छै, एहन आरोप सब अबैत रहै छै। एकरा केना कऽ कऽ व्यवस्थापन कयल जेतै? एकर ऑलरेडी हमसब हर जगह बातमे छी, हरेक डिपार्टमेंटसँ बात केने छी कि अपने सबके टाइमिंगके हिसाबसँ रहऽके छै, सबके प्रतिबद्धता भी छै। जे बात अपने कहली कि अब हम इहे कहली कि नंबर जहाँ कम होतै तऽ एकरा थप करऽके बात भऽ रहल छै। ई बेडके दरबंदी थपी, नया जनशक्ति लाबी, परीक्षा भी भेल छलैए, कुछ जनशक्ति थपायल छै, कुछ जनशक्ति आरो थपऽके प्रक्रियामे छी। अपने एना देखल जेतै 300 बेडके जे सरकारी ONM छै, एवरेजमे 750 आदमीके परिकल्पना छै, ओहिमे स्टाफके परिकल्पना छै। हमसब अखन 350 बेडसँ बेसी एतहि चला रहल छी प्रादेशिक अस्पतालमे, आ जमा स्टाफ 400 लोक छथिन। ओहिमे 50 से बेसी विशुद्ध टीचिंग करऽके लोक छथिन जे अस्पतालसँ डायरेक्टली समन्वय बहुत बेरमे नहि रखै छथिन। तऽ आधासँ कम जनशक्तिमे नेचुरली ई चीज की भऽ रहल छै, प्राविधिक कम छै, गैर प्राविधिक बेसी छै। हँ, लेकिन नहि, प्राविधिक टीचरो प्राविधिक छथिन, लेकिन जे डायरेक्टली पेशेंट से नहि जुड़ै छथिन, जेना पब्लिक हेल्थके टीचर भेलखिन तऽ अस्पतालके डायरेक्टली तऽ काम काजमे नहि इफेक्ट करत। तऽ एहन हमरा सबके जरूरी छै। आब ई की छै कि हर जगह गैप छै, एते खाली जनकपुर अस्पतालमे गैप छै से नहि भेल छै। प्रत्येक सरकारी निकायमे जते मैन पावर चाही, जते चाप छै, ओहि हिसाबसँ ओते जनशक्ति नहि पुगै छै। तऽ ई हर जगहके समस्या छै। अपना सबमे कनिका बेसी भऽ रहल छै। एकरा न्यूनीकरण करऽके लागि हमसब अगाडि बढ़ल छी। वैकेन्सी भी भेल छै, अगाडि आदमी थप होतै, जनशक्ति थप होतै, सेहोमे हमसब जनशक्ति थप हेतै, लेकिन जे जनशक्ति छै ओ अस्पतालमे नहि रहिकऽ बाहर जाइ छै। एहि बातके बेर बेर सञ्चार माध्यम सबमे सेहो अबै छै, लोकसब सेहो कहैत रहै छै। आ जँ ओ झूठ छै तऽ कोनो बात नहि, आ जँ ओहिमे सत्य छै तऽ ओहन व्यक्ति सब पर खास कऽ, कारण समस्या कतऽ भऽ रहल छै, सीनियर आदमी सब बाहर रहै छै आ जूनियर रहल तऽ ओकरा पर कार्रवाइयो कयल जा सकै छै। सीनियर आदमीके बड़का अथी रहै छै, तऽ एकरा केना व्यवस्थापन? सब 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 कोइ से बात केने छियै कि अगर एना करबो करै छलियै तऽ नहि करू। हमसब रेगुलर ओहिपर देखियौ की होइ छै, कुछ कुछ चीजके एक्शनमे भी गेल छी, कुछ लोक पर कार्रवाइयो अगाडि बढ़ल छै जे गलत प्रवृत्तिमे छलखिन हँ। आब एगो चीज की होइ छै कि जहाँ अहाँ शुरू करै छी एहन टाइपसँ एक्शन, तऽ धीरे धीरे चीज व्यवस्थित होइत जाइ छै। आ जते प्रायः चीज कनिका अतिरंजितो बेसी रहै छै कि सब कोइ बाहरे छै, एहन नहि होइ छै। कुछ लोक छथिन तऽ हुनका सबके कार्रवाई, हुनका सबके पहिले वार्निंग कार्रवाई भी चीज बातो भेल छै। आब व्यवस्थित होइत जा रहल छै। एहिसँ हमसब देख रहल छी कि ऑलमोस्ट 10-2 बरिसमे 30% से बेसी ओपीडी के नंबर बढ़ल छै। सब कोइके तऽ देखायल जाइते छै। तऽ आब पूर्वाधार थपऽके जरूरी छै, जनशक्तियो थपऽके जरूरी छै। आ एक आरो नीक जाहि रूपसँ ग्लोबलाइजेशन भेल छै तऽ सबके इच्छा तऽ नेचुरली हमरा सबके दिहुके छै वर्ल्ड क्लास, एहिमे कोनो बात नहि छै। नहि दऽ पाबि रहल छी सेहो स्वीकारै छी। जी, अपनेके छड़के केला कते दिन भेलैए? छड़के रेगुलर भऽ रहल छै। एखन मंत्रियो जी के मुख्यमंत्री जी कहिया छड़के? अभी करीब 8-9 दिन पहिले हम गेल छली हँ, जब मुख्यमंत्री जी के भेल छलै ओहिके बादो हम गेल छली हँ। एको दूटा के कार्रवाई पड़लै कि नहि? आदमी सब कोइ तखन के भेल कि अखन नहि छली, 5 मिनट नहि छली, लेकिन बहुत बेसी नंबर एहन नहि छली। मुख्यमंत्री जी भी घुमलखिन तऽ एहन कोनो नंबर नहि छलै। रातिमे गेल छलखिन तऽ सब कोइ प्राय जगह पर आदमी देखबे केलखिन। तऽ एहन नहि छै कि आदमी टोटल नंबर आदमिए कम छै, ताहि लागि जे समस्या समस्या ताहि लागि बुझाइ छै। तऽ जनताके तऽ राइट क्वेश्चन छै, हुनका तऽ एहिसँ मतलब नहि छै कि कम है कि नहि, हुनका तऽ मतलब छै हमरा सर्विस चाही। ई तऽ प्राविधिक समस्या जे छै से हमरा सबके समस्या छै, व्यवस्थापकके समस्या छै, हुनका तऽ ओहिसँ सरकार छै बेड या तऽ नहि चलाउ, चलाबै छी तऽ हमरा सर्विस दियौ। एकदम सही छथिन अपना जगहपर। ई तऽ हमर सबके समस्या छै कि केना ओतऽ पुराबऽ सकी। आब अपना सबके परिवेशमे कते तक पहुँचाबऽ सकै छी, अब स्रोतके चीज छै ई सब चीज। ओते आदमीके तलब हमेशाके चीज रहतै, ओते चीज दिअ लागि रेडी भऽ सकै छथिन नहि, कते अगाडि बढ़ि सकै छी, तऽ एहिमे लागल छी होतै। अच्छा डॉक्टर साहब, जखन वैकेंसी निकलै छै तखन जे छै से राजनीतिक अप्रोच बेसी अबै छै, चूँकि ताहिके कारणसँ जे छै जतेक क्वालिटी आबऽके चाही तते नहि अबै छै। की छै ई अनुभव की कहैए? ठीक छै, एहिठामके बात नहि छै, हर नेपालके बात के छै, कतहु अप्रोच हर जगह अबै छै। ताहि कारण सब की सब की केने छी, करारके भी वैकेंसी जे केलियै तऽ हमसब एक लेवल लिखित लै छी साथमे, ताकि एक लेवलके डिफ्रेंसिएशन अपने से भऽ जाइ छै। आओर जे मौखिकोके चीजके लागि हमसब ट्राइ करै छी कि जनकपुर बाहरके एक्सटर्नलके बजाबी जे कनिका कम बायस्ड रहै छथिन। जहाँ मौखिक होइ छै जे कम्प्लीटली हम दोसरकाके मन भीतर तऽ कोइ नहि घुसि सकै छै। जी जी, जब आप हमसब इएह परिवेशके छी, इएह समाजके छी, सब लोक तऽ चाहै छै कि हमर नजदीकके लोक है तऽ हमर भऽ जाय। इच्छा समाजेमे हर जगह चलि रहल छै तऽ लोकके तऽ लगबे करै छै, एहिमे नहि लगै छै से हम से नकार देब से गलत हेतै। लेकिन हमसब एकरा न्यूनीकरणके प्रयास करै छियै कि न्यूनीकरण केना भऽ सकै, केना राइट आदमी आबे। 50-51 छै तऽ फर्क नहि पड़तै, 25 के 50 कहियो नहि हुए, ताकि काल्हि ओसे अहाँ जे ने काम पे इफेक्ट करतै, तऽ ओहि लेवलके नहि हुए। ताहि लिखित लऽ लेलासँ एगो फेयरनेस से लबै छै। सेकेंड लेवल पर मौखिकोमे एक्सटर्नल बाहरके ले ली ताकि जे कम प्रभावित होय। तऽ एकर उपाय सब तऽ इएह सब छै। जी जी, इएह करै छी। अच्छा, आब जे MBBS पढ़ाबऽके लेल टीचरके फेरसँ वैकेंसी हेतै कि सफिशिएंट छै? कुछ ऑलरेडी राखि चुकल छी, कुछके वैकेंसी ऑलरेडी कऽ चुकल छी। अच्छा, तो प्रोसेस बढ़ि गेल छै, कोनो ओहिके कारणसँ पढ़ाइमे दिक्कत नहि हेतै? दिक्कत नहि हेतै, चिंता ओहि चिंताके चीज नहि। लेकिन अब की होइ छै कि कतहु भी मिनिमम स्टैंडर्ड राखल जाइ छै कि एते मिनिमम राखऽके छै। मिनिममके अर्थ इएह नहि छै कि मैक्सिमम ओतने राखल जाय। ओहिसँ बेसियो राखि कऽ ओकरा व्यवस्थित निमनसँ कयल जा सकै छै। ई पढ़ाइमे ई बहुत सारा जे जनशक्ति छथिन से अस्पतालमे भी यूज होइ छथिन, मेजोरिटी अस्पतालोमे यूज होइ छथिन। ताहि हमरा सबके दुनूके हमसब केना समावेश कऽ के एक जगह पर लाबऽ सकी कि जे अस्पतालके जनशक्ति छथिन से पढ़ाबूमे भी यूज भऽ सके आ जे पढ़ाबऽ लागी जनशक्ति लै छी से अस्पतालमे भी यूज भऽ सके, तकरा समन्वय कऽ के करि रहल छी। डॉक्टर साहब, एकटा आब व्यक्तिगत प्रश्न दिस चली। आब चूँकि आब मैनेजमेंट दिस चलि गेली, मैनेजरी रोलमे चलि गेली, कहियो कालके इच्छा नहि होइत रहै दू चारिटा पेशेंटोके देख ली? नहि, देखबो करै छी। हम ओना रेडियोलॉजिस्ट छी तऽ डायरेक्ट पेशेंट से हम सबके रिपोर्टिंग रहै छै, तऽ ओ अखनतियो करै छी। अखनतियो कुछ दिन रेगुलर जतऽ कनिका प्रेशर भेल तऽ एम आर I के रिपोर्टिंग करऽ हम जेना अपने गेल छलियै, कनिका चाप बेसी भऽ गेल छलैए तऽ जरूर इच्छा होइ छै। देखियौ, ई तऽ स्किल छै, ई स्किल हम आइ बिसरि जेबै तऽ ई जिन्दगी भर थोड़ी ने ई पद पर रहबै। एक पद से दोसर दिन तऽ फेर हमरा हम जे चिकित्सक छी उएह काम करऽके छै। तऽ ई चीज तऽ हमहूँ सब कहियो नहि चाहै छी। कोइ भी आदमी जे रहै छै, जे चिकित्सक रहल छै, अपन स्किल कहियो नहि बिसरऽ चाहै छै। हमर फ्यूचर तऽ इएह छै, इएह चीज हमरा हमेशा जोगेने रहतै। अच्छा, घरमे आओर के सब छथिन, ओ सब की सब करै छथिन से कनि? हमर पिताजी, माताजी, तऽ पिताजी भी डॉक्टर छलखिन हँ, तऽ बरसों डॉक्टर हुकुमदेव शाह, तऽ इएह अस्पतालमे हमर बचपन बीतल छै, वएह अस्पतालमे बरसों छलखिन हँ। हमर श्रीमती आ दूगो बेटी छै, तीनू अखन ती काठमांडुए रहै छथिन। ओतऽ एजुकेशन भऽ छै तऽ हुनका ओतऽ रहऽ पड़ै छै, हम एतऽ। अच्छा, ओहो मेडिकल लाइनसँ छथिन? जी, ओहो मेडिकल लाइनसँ छथिन। ओहो माइक्रोबायोलॉजीके टीचरे छथिन, एसोसिएट प्रोफेसर छथिन। तऽ ओ सब काठमांडू रहै छथिन, बाँकी हम, मम्मी, पापा जरे एतऽ जनकपुर रहै छी। हँ, आ जखन चिकित्सासँ जुड़ि कऽ जखन कोनो अलग अथी रहै छै तखन की अतिरिक्त की छै? ककरो रहै छै गीत गाबऽके, ककरो कविता लिखऽके, ककरो स्नान करऽके, ककरो पुस्तक पढ़ऽके। अतिरिक्त अपनेके जखन फुर्सत होइए तऽ की करै छी? हम अखनतियो खाली रहली तऽ म्यूजिक सुनऽके, गीत सुनऽके गेली। ड्राइवमे कतहु जाइ छी तऽ गाना सुनऽके। सुनै मात्र छी कि गेबो करै छी? नहि, सुनै मात्र छी, गाबै नहि छी, गाबऽ नहि अबैया। अच्छा, पसीन के कर छै के कोन गायक के, चाहे केकरा? पुरान पुरान गाना सब सुनै छी तऽ किशोर कुमारके गाना नीक लगै छै, आ नयामे अरिजीत सिंह के निमन लगै है, आरो भी बहुत सारा नया बहुत लोग छथिन। फिल्म देखै छी खाली रहली तऽ। आइ काल्हि तऽ आब OTT platform पर बहुत सारा चीज चलबै छै, तऽ ओहो बैठ कऽ राति कऽ ई सिनेमा देखै छी? देखै छी, एखनो देखै छी। टाइम पास कनिका मन फ्रेश भेल तऽ एखन तऽ मूवी देखै छी। फेरसँ अन्तमे डॉक्टर साहब, जे आब पढ़ाइ शुरू होके तैयारी, चूँकि आब अपने एलियै एतऽ जनकपुरमे तऽ अपनेके ऑफिसमे तऽ सेहो एकदम जकरा कहै छी चलबल चलबल शुरू भऽ गेल हेतै। जी जी जी, बिल्कुल। अयली हँ तऽ यहाँसँ बहुत लोग उत्साहित छथिन, सब अपन अपन बात एकरा आब मिल गेल है तऽ उत्साहित छथिन, खुशी छथिन, सबके खुशी साटा साट करऽ आयलो छथिन। केना अगाडि कयल जाय सेहो बात रेगुलर भऽ रहल छै। ई बातके हमसब सुनिश्चित सब कोइ करऽ चाहै छथिन कि जे विद्यार्थी एतऽ अयथिन हुनका ई 5.5 बरिसमे हुनका एतऽसँ एक दक्ष चिकित्सक बना कऽ हमसब निकाली, से हमेशा प्रयास रहत, एकर एश्योरेंस भी रहत हमरा सबके तरफसँ। जी, डॉक्टर साहब, अंकुर डॉक्टर साहब, अपने अमूल्य समय देलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जी, धन्यवाद सुजीत जी, हमरा अपन बात राखऽके जगह देली, समय हमरा देली, एहिके लागि हम बहुत बहुत धन्यवाद चाहै छी। ई छलथि है मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानक उपकुलपति डॉक्टर अंकुर शाह। एक खुशीके बात छै जे जनकपुरमे MBBS के पढ़ाइ हेतै एहिठाम प्रादेशिक अस्पतालमे या स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमे, मधेश स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठानमे, ताहिके आब तैयारी शुरू कऽ देने छथिन। सबसँ महत्वपूर्ण बात छै जे 50टा सीट भेटलैए आ एकर काज जे छै से ओ कहै छथिन जे दिसम्बरके सेकेंड वीकसँ पढ़ाइ शुरू भऽ जेतै। ताहिके लेल हमसब आब पूरा तन मनसँ लागि गेल छी। कोनो प्रकारसँ आब बाधा नहि छै, अर्थके सेहो समस्या नहि छै, कोनो चीजके समस्या नहि छै। एतेक कहैत मॉडल खबरसँ हम सुजीत कुमार झा आज्ञा चाहै छी। नमस्कार।